सम्पूर्ण दर्शक लोकनि के गुड इवनिंग। आ हमरो तरफसँ बहुत बहुत प्रणाम सम्पूर्ण दर्शक जते गोटा देख रहल छी इशिका एंटरटेनमेंट लगाइत हमर सबके कॉमेडी सब सब गोटा के गोर लगै छी, प्रणाम करै छी। हम अहाँ अखन सबके बीच में उपस्थित भऽ गेल छी आइ जे कहलियै किछु बातचीत करी। अखन बहुत रास अखन जे छै चलि रहल छै मधुश्रावणी पाबनि आ नाग देवता के पूजा सब चलि रहल छै, जे नव विवाहित औरत सब महिला सब अखन जे छै जे पूजा कऽ रहल छथिन, ताहि पर विशेष बातचीत करऽ के लेल आरो किछु किछु जानकारी के लेल। अखन आइ इशिका एंटरटेनमेंट चैनल पर मधुश्रावणी के स्पेशल मधुश्रावणी वीडियो रिलीज भेल है, तऽ अहाँ सब देखने हेबै, बहुते गोरा देख लेने हेबै और बहुते गोरा देखने नहीं हेबै। हेलो पॉजिटिव वाइब्स जी नमस्कार, राहुल झा जी नमस्ते। हेलो। अहाँ के मोबाइल से कमेंट पढ़ दिए। मोबाइल में चार्जर नहीं। सब गोटा आओ प्लीज, किछु बातोचीत कऽ लेती और ताहिके बाद कनिका बहुत दिन बाद हमसब चैनल में लाइव अबै छी, सब दिन नहीं अबै छी, आइ मौका छलै और ताहिके बाद आइ फुर्सत छलै, ताहि दुआरे हमसब आयल छियै। चलू जे टाइम मिला कऽ अपने सबसँ बातचीत करै छी तऽ बहुत खुशी लगैया। बेसी से बेसी गोटा से आग्रह है जे अपने सब ई वीडियो के शेयर करबै आ सब गोटा से बातचीत हेतै तऽ आरो खुशी के बात छै। अपने सब देखै छी हमर बहुत रास कॉमेडी सब आ हमसब बहुत मन लगा कऽ जान से मेहनत कऽ कऽ अपने सबके बीच में कॉमेडी सब लबै छी। ताहिके लेल जे अहाँ सब देखै छी आ कमेंट करै छी तऽ बहुत खुशी लगैत रहैया आ ओ खुशी से रहल नहि जाइए, ताहि पर ओतेक मेहनत कऽ रहल छी। अखन एकदम अपने सब इशिका एंटरटेनमेंट से लाइव देख रहल छी। ओना हमर सबके जे कॉमेडी सब अपलोड होइ छै ओ कॉमेडी सबके चैनल सब छै A V I music, Ishika entertainment आ लडुआ कॉमेडी, मैथिली कॉमेडी आ तकरा बाद आयुष अनमोल एंटरटेनमेंट लगायत प्रमोद, रोहित प्रमोद, ई सब सब चैनल सब में हमर सबके वीडियो सब आबि रहल छै। एकदम चलू अगाडि कनि कमेंट पढ़ लै छी, कैला कि अहाँ सबके कमेंट से तऽ हमरा सबके हौसला बढ़े है, ताहि दुआरे। चलू सर्वजीत यादव जी हेलो नमस्ते, उदय मंडल जी, अखिलेश जी, संजीव राय जी, पॉजिटिव वाइब्स जी नमस्ते, रविन राउत जी सर, कथी नाम छथिन, हाँ अर्पिता सुमन जी हेलो नमस्ते, गेमिंग डेंजर गेमिंग जी हेलो, मनीष मिश्रा जी हेलो नमस्ते, अपन चैनल चंदन हाय, हेलो। संजीव राय जी, सूरज यादव जी, दिलीप दास जी, उपासना ब्लॉग 273 जी नमस्ते दीदी, नमस्ते भैया, नमस्ते। नमस्ते। एयर होस्टेस पे वीडियो बनाए, एकदम जरूर हम सब कोशिश जरूर करबे अर्पिता जी एकदम। सीतामढ़ी से प्रणाम सभी टीम को, पॉजिटिव वाइब्स आरटी जी अहूँ सबके प्रणाम संपूर्ण गोटे के। श्री खान मंसूर जी हाय, रोहित शाह, रोहित कुमार जी हेलो, लडुआ जी शादी कब करब अहाँ सर्वजीत जी? जहिया करब शादी सर्वजीत जी तहिया सबगोटा के पता चलबे टा करत, लेकिन अखन जे छै जे अखन वीडियो बना रहल छी, वीडियो अपने सब देखू आ वीडियो में तऽ कते बेर शादी कऽ चुकल छी सेहो अहाँके बुझल हैत। एकदम। कमित कुमार जी के, अमित कुमार जी, राजकुमार जी, राहुल झा जी अब लवली वीडियो में क्यों नहीं आती? तऽ चलू इहो बात अहाँ सबके कहिए देबै, बहुत गोरा कमेंटो करने छली, सेहो जवाब अहाँ सबके सवाल के जवाब दिएला हमसब आयल छियै। तऽ लवली आब हमरा सबके टीम में नहीं आई, ओ दोसर टीम में चलि गेल है और कारण तऽ हम की कहू, कारण तऽ सबके बुझले बात है कि एगो टीम से दोसर एक आदमी टीम से बाहर केला जाइ से सबके बुझल बात है। कोनो कारण नहीं होतो, कोनो चीज के लालच हेतै या कोनो चीज के होते कुछो, तऽ हमसब तऽ कलाकार के ककरो, हम ककरो कोई भी कलाकार के बांधि के नहीं राखि सकै है। यदि ओ चाहे है जाय ला तऽ ओकरा हम एक बाजी रोकि सकै छी, लेकिन बार बार ओते अधिकार नहीं रहि जाय कि मतलब हम रोकि सकी की। वास्तविक बात छै। आ कतेक आदमी एहनो छथिन जे जखन जाबत काल तक नहि किछु अबैत रहल ताबत काल तक जे सीखऽके दौड़ पर रहल आ जखने आबऽ लागल तऽ दोसर टीम भेलै या दोसर संस्था भेलै जाहिठमन रहै छै ओ संस्था सब सेहो जे छै ओकरा मोटिवेट केलक जे कहुना एतऽ आबि जो, एतऽ आबि जो, तऽ ककरो बान्हि कऽ तऽ नहि छै, ई स्वेच्छा अनुसार और से छै। और मतलब मिथिलांचल में हो या कहीं हो, बहुत मुश्किल है ई लाइन में रहला, एक जगह टिकनाइ बहुत मुश्किल है, कैला कि बहुते गोरा बहुत टीम सब नया नया टीम खाड़ भऽ जाइ है, ताहिके बाद भाड़ैत रहै सबके। तऽ हमहूँ सब बहुत पीड़ित छी एहि चीजसँ। शायद अहाँ सब हमरा सबके एतऽ से टीम मेंबर सब यदि हमरा सबसे गेल है तऽ अहाँ सब नेगेटिव लैत होबै, लेकिन हम गोर लागै छी, नेगेटिव नहि लेब, कैला कि हमसब अपने पीड़ित छी ओहि चीज से। आदमी सब दिन राति आदमी सब अबै है, बुझले बात है कि कोनो टीम यदि टिके है तऽ ओकरा तोड़ऽ ला भाड़ऽ ला बहुते आदमी सब अबैत रहै है। और हमसब आइ 5-6 साल से बहुत बचि कऽ चलि रहल छी और एहने उहे अखन ककरो ककरो भाड़ावला टीम सब है से सफल भऽ गेलै। तऽ चलू कोनो बात नहि, लेकिन हमरा सब के मतलब अहाँ सबसे एकदम आशा है कि अहाँ सब प्लीज हमरा सबके जरूर एकदम देखबै, प्यार आ सब अहाँ दिन सब करबै। आशीर्वाद अहिना बरसबैत रहू आ हम एकदम सब जे छै जे कॉमेडी में कम नहि करबै, यानी कि एक आदमी गेलैया तऽ दू आदमी एलैया। एकदम अपने सब एकदम देखै छी तऽ कारण जे हमसब जोड़ऽ के प्रयास करै छी, तोड़ऽ के प्रयास नहि करै छी। आ ओना बाँकी अपना लोकके मनके इच्छा होइ छै, जकरा इच्छा भेल नहि करऽ के तऽ नहि केलक, तऽ ओहिके लेल कोनो बात नहि। अहाँ सबके एकदम कहू जे नया नया कॉमेडी सब देखलहुँ हेँ, केहन लागल? एकदम अहाँ सब बुझै छी अहाँ सबके दुख लागल हैत या कोनो डिस्टर्ब भेल होइत, अहाँ सब ई बुझू कि हमरा सबके कते दुख लागल हैत आ हमरा सबके कते डिस्टर्ब भेल हेतै। एहन उतार चढ़ाव लाइफमे बहुत होइ है और ओहि चीजमे स्ट्रॉन्ग बनिके आदमीके चलऽके चाही। तऽ हमसब स्ट्रॉन्ग बनिके अखन सब गोरा मिलके चलि रहल छी और अहाँ सबके हमरा सबके साथ दियऽके है, प्लीज हम एकदम रिक्वेस्ट कर रहल छी। चलू हम आगाँ आगाँ अगाडि कोनो पढ़ै छी ने। आग्रह करब जे लाइव वीडियो शेयर करू, जे एकदम शेयर करब तऽ बहुत साथी सबसँ सेहो बातचीत भऽ और पायत। मधुश्रावणी के वीडियो देखा नहीं बिसरब एकदम। Manish Mishra ji hello, Avinash ji and Phulo the hello. Hello Manish ji. Positive vibes RD ji, मैं आपका सभी वीडियोस देखता हूँ, एकदम बहुत बहुत धन्यवाद। दिल से धन्यवाद। अखिलेश जिक्के जी hi. Suraj Yadav ji your video is very nice, thank you so much. Sonu Singh ji hi. Ankit Kumar ji नमस्ते दी नमस्ते। Sanjeev Rai ji nice, okay comedy. Arpita ji नमस्ते दी। Art galaxy hello, I am from Mumbai hello. Manish Kumar ji Ram Ram ji Ram Ram. Ankit from Delhi hello Ankit, how are you. Kanchan Kumari ji hello. Sanjeev Rai ji, Neeraj Thakur ji, Anu ji hi. Roshan Singh ji hello. Odisha से अखिलेश चल बहुत बहुत धन्यवाद, welcome to our live. Positive भाई पीपी भाई कहाँ है? आई पीपी नहीं शामिल हो सकले, उ घरे पीपी गेल घर है। गेल छै, ओतऽ से औतै तऽ जरूर शामिल करेबै। काल्हि एतै, बहुत दिन बाद उ घरे गेल है, बहुत दिन से काम के प्रेशर से घरे नहीं जा सकै छलै तऽ काल्हि घर गेल है, आइ काल्हि चलि एतै। सलामत खान जी सलामत। हॉट टू हॉट आर्ट जी हेलो। कलकतिया वाली हेलो हॉट टू हॉट जी, केना छी? हार्ट टू हार्ट कनेक्शन। चलो कलकतिया वाली एयर होस्टेस बनेगी, वाह वाह धन्यवाद। तो कैसे कहेगी कलकतिया वाली? के हे आइए जी, बैठिए जी, स्वागत है जी, अपनी सीट की पेटी बांध लीजिए जी, देखियो लैंडिंग हो रहा है जी, करी शांत हो जाइए जी, मोबाइल बंद कीजिए जी, कुरकुरे चाउमीन मत खाइए जी, नहीं तो उल्टी हो जाएगा जी। चलो एक जना कहने है अंग पीपी रूपचंद अदर मेंबर कहाँ है दीदी? पीपी तो घरे गेल है, अदर मेंबर उ सब हमरा सबके टीम के मेंबर नहीं है। हमरा सबके टीम के मेंबर सब तो अहाँ जे वीडियो देखै छी ताहिमे पते चले है। अहाँ सब दोसर चैनल में देखै छलहुँ हेँ तऽ ओहिठमन जे छै जे हमरा सबके एग्रीमेंट पर काम करै छलियै, एग्रीमेंट के काज टाइम पूरा भऽ गेलै एग्रीमेंट तऽ हमसब टूटि ओतऽ गेलै। छोड़ि देने छियै। आब सब अपन जे अपन स्थान छलै, हमर सबके स्थान छै जे ए वी I music भेलै, इशिका एंटरटेनमेंट भेलै, लडुआ कॉमेडी भेलै, जे हमर सबके टीम के पर्सनल एकदम चैनल एकदम सब छै ओहि पर हमसब अबै छली, तऽ अखनो छी ओहि पर, आ जकर एग्रीमेंट छलै ओकर एग्रीमेंट के काम पूरा भऽ गेलै। दिल्ली से हम अहाँ के वीडियो सब देखे छी। Sonu Singh ji oh thank you so much Sonu ji. Neeraj Thakur ji hi ma'am, good evening. Good evening Neeraj ji, how are you. Manish Kumar Rai ji एकदम ठीक, अपन कहू। रवि यादव जी हाय। अर्पिता सुमन जी प्लीज the आप लोग बहुत सारा वीडियो बनाओ। एकदम हम सब वही में लागल छी, अहाँ सब बस देखू आ सपोर्ट करू। सिद्धकर राम भाई जी हेलो। धर्मेंद्र धरकन जी लवली को बुलाइए। तो लवली के तो आब नहीं एहिमे टीम में, दोसर टीम में है वो, आ दोसर टीम में अहाँ सब देख सकै छी। अहाँ सब जतऽ देखबै ततऽ अहाँ सबके इच्छा है। ओ एतऽ से चलि गेल छै तऽ आब दोबारा बजेनाइ ओ नहि ठीक बात हेतै, हँ नहि ताहि दुआरे। आ ओना जे छै जे मतलब कि जे एहिठमन आदमीके कमी नहि भेलै, यदि कोनो दिक्कत रहितै तऽ एकटा बात ओ, आ दोसर ठमा नहि गेल रहितै तखन बजा लैतियै, लेकिन ओ चलि गेल छै तऽ आब ओकरा बजेनाइ नहि ठीक बात हेतै। और दोसर अथी में अहाँ सब सब देख सकै छी आरामसँ, कोनो बात नहि। अहाँ सबके जे इच्छा है से कऽ सकै छी। अनु, मैं दिल्ली से देखता हूँ आपकी video, thank you Anu ji. Dilip ji hi, Amrit Pandit ji hello, Sagar gaming ji thank you so much Sagar ji. नमस्ते कलकतिया वाली दरभंगा से, हॉट टू हॉट 8। नमस्ते नमस्ते hot to hot 8 ji. Sudhir Kumar ji hello, Puja Jha ji hello, hello Ishita दी, इशिता नहीं जी, पूजा जी इशिका, इशिका का के ए का टी ए ता नहीं। अविनाश भैया, हम अहाँ सबके सबटा वीडियो के बहुत वेट करैत रहै छी, बहुते ज्ञानवर्धक सामाजिक वीडियो सब रहैत अछि अहाँ सबके, जे एकदम एकदम एहि सबके पूजा लागि जी, बनबै छी। पूजा जी, हम सब ओही दुआरे बनबै छी कियाक तऽ हमहूँ सब मिथिला के छी आ अपना माटि पानि से जुड़ल छी, तऽ खराब वीडियो बनेबै तऽ के पसंद करतै, ताहि दुआरे विषय पर पारिवारिक खराब सामाजिक वीडियो हम बनबऽ सब पड़ै छै। अपनो नहि बनबै छी आ सबके एडवाइस दै छी कोई नहि बनाउ। हँ, हरेक वीडियो अहाँ देखू किछु ने किछु एहिमे मैसेज जरूर छूटल छै आ ओ मैसेज अपने सब जे छै जे मात्रे ध्यान दियौ, बहुत जे खुशी चीज अहाँ लागैया। फुल फैमिली जोड़े बैस के देख सकै छी ओहिसँ बड़का गर्व के बात की है से हमरा कहू। फुल फैमिली एंजॉय कऽ के देख सकै छी उहे सबसँ बड़का बात है। ई नहि कि अकेले में जाके कनिका गंदा उ सब देखे, उ सब गलत बात। Entertainment Sujit ji hello. Ankit Kumar ji PP है हमरा सबके टीम में, बाकी नहीं है। हमरा सबके टीम में अखन बहुत आदमी छै, बहुत आदमी। जेना हम भेलहुँ, इशिका भेल, पिपही भेल, ओहिके बाद एकटा अंशा छै, मनसा छै, अठीबा। अठीबा छै, बहुत रास आदमी सब छै आ अखन जे छै जे बढ़िआँ से चलि रहल छै। प्रकाश मिश्रा जी जे नया नया आयल है ओकरो अहाँ सब देखे छियै कोनो एक्टिंग में कमी नहीं है और ओकरा सब हमसब सिखेबो करै छी। जेना हमसब लवली पिपही शुरू में मतलब ओकरा सबके बजहू नहीं अबै छलै, घोटि घोटि कऽ घोटि घोटि कऽ सिखेली, हमरो सबके दोसर कोइ सिखेलकै और हमहूँ सब ओकरा सबके सिखेली, घोटि घोटि के पिया के सिखेलियै तऽ अभी बजै है भुकै है सब चीज एक्टिंग करै है। तेहने सबके सीखऽ के, पेट से कोइ सीख के नहीं अभी की। Prakash Mishra ji hello, Sanjeev Rai ji hello, नमस्ते अमृत पंडित जी, जाफर इमाम जी हेलो, गीतांजलि कुमारी जी हेलो, हम लोग जनकपुर से है अंकित जी एकदम। सोनू सिंह जी बहुत बहुत धन्यवाद, 1 घंटा शाम को 9 बजे से देखते हैं ये वीडियो, हम समझ गेली। सागर गेमिंग जी पीपी कहाँ है? पीपी घरे गेल है यौ। Thank you Sujit जी, नमस्कार जाफर जी, रंजित शाह जी हेलो। उपासना ब्लॉग 273, आपका सब कॉमेडी देखते हैं हम पूरे परिवार साथ में। चलू धन्यवाद उपासना जी। आग्रह करब जे अपने सब अखन देख रहल छी हमरा सबके लाइव, तऽ लाइव वीडियो कमती में शेयर एक बेर कऽ देब, जाहिके कारण जे हमरा सब संगे बहुत साथी सब संगे बातचीत हेतै, मैसेज द्वारा बातचीत हेतै, लेकिन बहुत खुशी लागत आ अपने सब अहिना हमरा सबके संग जुड़ल रही। Mahesh Shah ji hello, Ankit Kumar sorry to से दीदी बट आप रूपचंद जी को हर वीडियो में लाइए। रूपचंद जी से रूपचंद के अलग है अथी चैनल था, वो तो जाके देख सकी छी, हम सब अपना टीम में नहीं लाबि सकै छी, हमारा टीम में जते गोरा है से एकदम लिमिट में है और ओकरा सबके हम सब नहीं लाबि सकै छी। ओकर मतलब कहियो काल्हि मात्रे काम काज करै छली, ओतऽ से हमरा सबके एग्रीमेंट खत्म भऽ गेलै, तऽ आब हमरा सबके वीडियो आब स्पेशली कलकतिया वाली फूलो पिफी सबके वीडियो, लड़ुआ सबके वीडियो आब गिनल चुनल 4-5टा चैनल में मात्रे हेतै। सबसँ पहिले तऽ ए वी I music जे सबके अहाँ सबके पते है, लडुआ कॉमेडी चैनल के नाम है A V I music, Ladua comedy, Ishika entertainment जाहि पर अभी लाइव आयल छी, और ताहिके बाद मैथिली कॉमेडी, अनमोल मैथिली एंटरटेनमेंट, ए रोहित प्रमोद, एहन चैनल सब में एतै और एते चैनल में एतै, एहिके अलावा कोनो में नहीं एतै। अयबो केलै तऽ अहाँ सबके हमसब इन्फॉर्म कऽ देबै। एहिके अलावा हमरा सबके टीम के मैथिली कॉमेडी टीम के वीडियो कोनो में नहीं एतै। राहुल झा जी आप सब मुझे बहुत पसंद हो, बहुत बहुत धन्यवाद। अहीं सबके धन्यवाद लागि राहुल तऽ जी। एते करै छियै। बिग फैन दी एंड लडुआ भैया अमृत पंडित जी। धन्यवाद। सुरेंद्र कुमार जी, आप सबका कॉमेडी बहुत अच्छा है और मिथिला का कॉमेडी है, बहुत अच्छा लगता है। लेकिन लड्डू जी है, लड्डू जी उसे लेडीज मत बनाइए, जींस रहने दीजिए, तभी थोड़ा डायरेक्शन अच्छा लगता है। तऽ ई ई लेडीज वाला रोल जे है ना, ओ पब्लिके से कमेंट आयल है, पब्लिके से सजेस्ट आयल है। तऽ हम बुझि सकै छी सबके नजरिया एक किस्म के नहि होइ, सबके एकेटा चीज नीक नहि लागे है, लेकिन ठीक है, हमसब दुनू चीज बनाबे के कोशिश करबै की। तपेश कुमार जी हेलो, सदाम अंसारी जी, अखिलेश पांडे जी, अविनाश झा जी, आपका गांव एड्रेस भेज हूँ सर प्लीज, गांव के एड्रेस भेज दो कहीं। हमर गांव के एड्रेस लेब तऽ सुनू, हम जनकपुर में रहै छी आ मिथिला नगरी में, आ हमर घर भेल मिथिले के कनिकबे 10 किलोमीटर अगाड़ी चलि जायब तऽ दुहबी मेहनाथपुर हमर घर भेलै। दुहबी मेहनाथपुर जे बॉर्डर के साइड छै, आ बॉर्डर साइड में नेपाल भारत के सीमा पर हम छी। चलू, दुनू बुझि दिस से दुनू दर्शक सबसँ भेंट घाट करैत रहै छी। बॉर्डरे पर घर है। पॉजिटिव बस घर से दूर रह के यहाँ सबके वीडियोस देख कर घर वाला फीलिंग अबैया। धन्यवाद ताहिके लेल। कंचन कुमार जी से जी, आपकी मैरिड लाइफ कैसी चल रही है? बहुत अच्छी चल रही है। कैसी चलेगी, मतलब हम दोनों एक ही साथ में काम करते हैं, साथ में रहते हैं, सब टीम पूरा मिलजुल कर रहते हैं, साथ में काम भी करते हैं, दोनों मिल बांट कर, तो बहुत अच्छी चल रही है आप सबकी दुआ से। और आप सब दुआ कीजिए, प्रार्थना कीजिए कि सब दिन हम दोनों ऐसा की ही रहे। ऐसा ही रहे और पूरा टीम एकदम बनी रहे, एकदम मजबूत बनी रहे। Ankit Kumar ji, okay okay, understand, thank you so much for understanding us. कोनो बात यदि अहाँ सबके अथी कहै छी तऽ प्लीज बुरा नहि मानब, कैलाकि सब हरेक चीजके एकटा पहलू होइ है, से अहाँ सब बहुत समझदार छी, अहाँ सब बुझै छियै। महेश शाह जी लवली अब कॉमेडी नहीं करे हबे, नहीं ई टीम में नहीं करे है अब। सुरेंद्र कुमार जी बहुत अच्छा वीडियो आप सबका है, thank you. Navya Jha ji hello, Aditya ji hello, Ram Balak ji hello hi, genius technology ji hi, Ravindra Raut ji hello hi, Suraj Yadav ji hello, Amit Kumar ji, के अमित कुमार जी आपके वीडियो के लिए इंतजार करता रहता हूँ। तो कहू अहाँ सब मधुश्रावणी पूजा के वीडियो देख लिए और बोलबम के सेहो लडुआ कॉमेडी में रिलीज भेलै आइ, तऽ अहाँ सब देखली कि नहि देखली से हमरा कमेंट करू। चलू सबसँ पहिले कमेंट तऽ पढ़बे करब, लेकिन एहिके बाद एते जानकारी भेलाके बादमे अखन बोलबम के समय छै, आ बोलबम के समय छै तऽ ताहि दुआरे अपने सबसँ कहऽ चाहै छी जे बोलबम के एकटा गीत जे अहाँ सबके बीचमे राखऽ जा रहल छी। हाँ, रौद लगैया पैर पकैया, आकर पाथर से हो गरैया, मन होइया घुरि जाय, जपै छी ओम नमः शिवाय, जपै छी ओम नमः शिवाय। बुझि गेलियै? तऽ रौद लगैया मतलब कतबो कष्टमे जतेक कष्ट करबै ततेक धर्म हेतै। आ ओहिके बाद अखन भरखर तुरन्ते रिलीज भेला ई जाहिपर लाइव आयल छी सिका एंटरटेनमेंट पर मधुश्रावणीके वीडियो, आ जे अहाँ कलकतिया वाली कहै छियै तऽ कलकतिया वाली लगाइत ओ अपने सबके छनोट, अपने सबके इच्छा जतेक मतलब कि देखै छी, पसन्द करै छी। तऽ हम चाहै छी जे हमरा दर्शकके पसन्द लगै, जाहिसँ दर्शक खुशी होइ, सब परिवारसँ देखै, ताहि दुआरे ओहने ओहने विषय पर जे छै से हमसब वीडियो बनबै छी। तऽ अखन एहि मधुश्रावणीके चलि रहल छै, ताहि दुआरे एकटा मतलब कि जे गीत मधुश्रावणीके, मन छल पावन बालम संग पूजितौं, मन छल पावन बालम संग पूजितौं, बालम नहि एला हमार हे, बालम नहि एला हमार हे, सासु बेदर्दी दर्दो ने जानल, सासु बेदर्दी दर्दो ने जानल, भारो नहीं देलनि पठाई है, मन छल पावन बालम संग पूजितौं, बालम नहीं एला हमार है। ई हरेक साल ई साउन के महीना छै जे सोमवारी लोक करै छथिन, आ मतलब कि मधुश्रावणी होइ छै, नाग पूजा होइ छै। ताहि दुआरे अपने सबके जे छै जे ई ई पूजा सबके जतेक भी के जखने आयल लग पाँचे तऽ पूरा पबनी नाचे। लग पाँचे आबि चुकल है तऽ धाँइ धाँइ पाबनि सब आयत। ताहि दुआरे आगामी सबके बहुत बहुत शुभकामना, ढेर सारा शुभकामना। जतेक व्रती सब पाबनि करै छी अखन, पाबनि करऽ वाली के बहुत बहुत शुभकामना, ढेर सारा प्यार एकदमसँ अहाँके मिला जिंदगी भरि। धन्यवाद। एकदम। चलो अगाडि बढ़ै छी। ओके, अर्जुन कुमार झा जी, हैप्पी सावन दियन भाई, happy Sawan. Sabir Ansari ji hello. Nikhil killers ji, thank you so much. Santosh Paswan ji नमस्कार, बिहार से यहाँ सबके बहुत बड़का फैन छी। Thank you Santosh Paswan ji. अखन बहुत गोटाके कमेंट बाकी है, प्लीज अहाँ सब उकताउ नहि, कैलाकि बहुते कमेंट आयल है तऽ सबके कमेंट हम एक एक कऽ के पढ़ै छी। बिंदास रहने का जी हेलो। निशा झा जी हेलो। श्री खान मंसूर जी हेलो। कैलाश गुप्ता जी, सूरज यादव जी, अविनाश जी सच बहुत अच्छे आर्टिस्ट हो, हर तरह का आर्ट ही आप एक अच्छे कलाकार, बहुत ग्रो करोगे। Thank you so much, heart to heart. धन्यवाद। जी। हृदय से धन्यवाद। धन्यवाद अपने के। अस्मित मिश्रा जी बहुत बहुत धन्यवाद। बेचन मुखिया जी गोपालपुर सा हेलो, नमस्ते। हेलो बेचन मुखिया जी। निशा झा जी, हमर गाँव घर में सब अहाँके वीडियो देखै छियै। Thank you so much. सब घर परिवार के सेहो धन्यवाद कहि देब। निशा झा जी बहुत धन्यवाद। पिपही डॉन अखन घरे गेल है, काल्हि जरूर एतै। शिवानी शाह जी हेलो, हेलो नमस्ते। रोशन जी हेलो। एकदम अंकित जी, हम सब जरूर डॉन वाला, एकदम जरूर पीपी डॉन वाला बनाएब एकदम। बहुत बहुत धन्यवाद शिवानी शाह जी। हम सब जनकपुर से छी। उपासना जी हस्बैंड अखन हमर दूरा पर अइ, बजबै छी कनी देर में, कनिका सबर करू। एम डी हबीब जी बहुत बहुत धन्यवाद देखऽ के लेल। सुनील मुखिया जी नमस्ते, कोलकाता वाली। हेलो। भाभी सुनील जी। मुखिया भाभी जी। जी। जितेंद्र मैथिल जी, सतन साहू जी हेलो, नमस्ते। अहूँके बहुत बहुत शुभकामना श्रावण महीना के। विपिन सिंह जी हेलो। जय किशन जी, जाफर इमाम जी, मिथिला के मान सम्मान रखैया वाला अहीं सब छी। जय मिथिला जय मैथिल। एकदम जय मिथिला जय मैथिल। अहाँ सबके सपोर्ट से सब चीज है। I am from Biratnagar Rajbanshi चौक। नमस्ते सूरज यादव जी, नमस्ते। एम डी हबीब जी, लेकिन पहले का जोड़ी बहुत अच्छा था। एना होय कि समय अनुसार सब चीज बदलि जाइ है ना, और समय अनुसार सब चीज देबहो पड़े है, ताहि अहिना दुआरे। जेना पहिले देखै छलहुँ हँ तहिना अहिना पहिले जकाँ देखू, इहो जोड़ी अहाँके खराब नहि लागत, नीक लागत। आ प्यारसँ देखब तऽ जरूर नीक लागत। ताहि दुआरे आग्रह अइ आ एकटा जे छै जे हम भगवानसँ कहै छी जे सब अहाँ सबके एकदम इहो नीक मनसँ देखबै तऽ बहुत नीक लागत। ओहि दुआरे कोनो बात नहि, जे अबै छै से जेबे कर। धरती पर जे नीक आदमी रहै छै केओ जिंदगी भरि रहै छै? नहि रहै छै, औरदा पुरिते चलि जाइ छै। तऽ ताहि दुआरे ककरो लए ओते चिन्ता फिकिर नहि करऽके, अपन जे छै जे अखन छै फिलहाल वएह अपन छै। ताहि दुआरे अपने सब अपन बनि कऽ देखू। सुनील मुखिया जी हेलो। मेरे मेरा मैसेज नहीं पढ़ रहे हैं, कॉल कर दिया। अली भाभी जी आप भी नहीं पढ़ रहे हैं। सुनील मुखिया जी, ओ नीचा मतलब लाइन टू लाइन पढ़ते जाइ छी ने, तऽ अहाँके लाइन अभी एलै एहिमे। चलू धन्यवाद सुनील सुनील मुखिया जी। की कऽ रहल छी अहाँ अभी? सरोज दास जी हेलो। शम्भू शाह जी, विवाह पञ्चमीमा मेरो साथीहरू थियो, युएन पिङ्गला काका। ओके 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 शम्भू शाहजी, के के छ हालखबर? धर्मेन्द्र धर धर्मदेव धरकन जी हेलो। अन्नू, मेरी मम्मी एक भी वीडियो नहीं छोड़ती है, सब देखती है। मम्मी के बहुत बहुत धन्यवाद आ सब वीडियो अहिना देखैत रहू। कंचन कुमारी जी, हमर मम्मी बहुत हंसे है अहाँ सबके वीडियो देख के, खास करके कलकतिया वाली के। चलू कंचन जी, बहुत बहुत धन्यवाद। अहिना देखैत रहू आ अहिना एन्जॉय करैत रहू। हमसब ओहीके लेल बनबै छी जे अहाँ सबके मूड कतबो किछु टेंशन रहए दिन भरि काम कऽ कऽ, लेकिन साँझमे एक बेर देख लेब तऽ मूड फ्रेश भऽ जायत। ओहि दुआरे अहाँ सबके हौसला हम बढ़ा रहल छी जे काम सब दिन करैत रहू आ हमर हौसला अहाँ बढ़ाउ सब दिन देख कऽ कमेंट कऽ कऽ। अच्छा पूजा झा जी इशिका दी अहाँके एकटा वीडियो में डायलॉग अछि ना अबे टोपा होका हमरा बहुत पसंद अछि एक बेर ई डायलॉग अतऽ बाजू न दी प्लीज ओ एकटा एपिसोड नहीं चला टोपा होका अब टोपा होका बे हाँ हाँ हमहूँ टोपा है हमहूँ सब टोपा है। आ सुनू एकटा जानकारी करबऽ चाहै छी अखन अनमोल मैथिली पर जे छै जे आयुष अनमोल मैथिली एंटरटेनमेंट जे चैनल अखने सबके नाम कहने छलहुँ हेँ ओहिपर अखन तुरन्ते एकटा भोला बाबाके नचारी रिलीज भेलैए नया अखन तुरन्ते जस्टे तऽ अपने सबसँ आग्रह अछि जे अपने सब सेहो जाकऽ एक बेर देख ली नचारी किएक तऽ समय पर जेहन महीना रहै छै जेहन समय रहै छै समय अनुसारके गीत नाद वीडियो कॉमेडी सब चीज लोकके नीक लगै छै ताहि दुआरे अखन साउन छै सावनमे मनभावन भोला एकदमसँ मनभावन भोलाके लेल मजासँ एक अहाँ सब लाइन देखू ओ जे गीत रिलीज भेल सेहो गाबि दियौ ने नचारी बाबा के नचारी सब दिन सँ रखलहुँ बाबा दुख के जंजाल में सब दिन सँ रखलहुँ बाबा दुख के जंजाल में लिखने की नहीं छी बाजू सुख हमरा भाग में लिखने की नहीं छी बाजू सुख हमरा भाग में अखन जस्ट रिलीज भेल है अनमोल मैथिली एंटरटेनमेंट चैनल पर तऽ जाके प्लीज देख लेब और अरुण विजय ऑफिशियल चैनल पर सेहो हमरा सबके नया वीडियो भोला बाबा के नचारी से रिलीज भेल छलै हाँ आ ओ वीडियो बाबा एक बेर ताकू सजल नयन सा हमरा पर आस करब हम ककरा पर ना बाबा एक बेर ताकू सजल नयन सा हमरा पर आस करब हम ककरा पर ना ई अपने सब देखने हैब ओना हम केना बुझब जे अहाँ देखलियै कि नहि देखलियै ताहिके लेल प्लीज अपने सबसँ आग्रह अइ यदि ई अखन आयुष अनमोल चैनल पर जाकऽ ई गीत देखब चाहे अरुण विजय ऑफिशियल पर जाकऽ ई गीत देखब तऽ अपने सब हरेक गीत के नीचा कमेंट में अपने सब कहब जे हाँ अविनाश भाई हम गीत देख लेलहुँ चाहे नहि तऽ हाँ इशिका दी हम ई गीत देख लेलहुँ तखन खुशी हैत जे अहाँ सब जाकऽ देखलहुँ हेँ तऽ कमेंट जरूर केनाइ नहि बिसरब आ देखबे टा करब thank you so much Nikhil killers जी सारा वीडियो देखा हमरा बहुत पसंद है हाँ, मम्मी आपका वीडियो बहुत पसंद कर रही है बहुत बहुत धन्यवाद अपने के आ कोनो एहन पाबनि तिहार हेतै जे पाबनि तिहार हमरा सबके छूटल हेतै वीडियो बनबऽसँ तऽ अपने सबके सब गोटाके आग्रह करै छी मम्मी सब देखै छथिन पूरा घर परिवार देखै छथिन सब गोटाके प्रणाम अइ आ ओहि विधके नाम जे छै जे हमरा कमेंटमे लिख देब जे ई विध पर बनाउ तऽ हम जरूर खोजि कऽ जतऽ हेतै जाहि गाँव हेतै जाकऽ हम ओ चीजके जे हम देखाबऽके प्रयास करब किएक तऽ मिथिला वएह चीज छै जे छुपल हमर सबके कल्चर छै कल्चर लबै छी एकदम चंदन जी हेलो नेहा झा जी पीपी जब बच्चा का रोल करता है तो बहुत क्यूट लगता है एकदम जरूर क्यूटे छै एकदम छोटा सा काला बच्चा छोटा सा पाल काला सा नन्हा सा बच्चा कैलाश गुप्ता जी शिखा जी हाय हाय हेलो नमस्ते रविन कथी नाम रविन राव जी घर घर मैथिली में वीडियो एलै था दी ओ पुरनका वीडियो हेतै जे मतलब हमरा सबके एग्रीमेंट खत्म भऽ गेलै ओतऽ से तऽ पहिले जे हमसब केने छली से वीडियो हेतै अथीमे हँ जे भी मतलब स्टॉक कि में ताहि दुआरे हमसब राखने जे छै हेतै जे लगातार काम करै छी तऽ एक दिनमे दूटा तीनटा चारिटा वीडियो बनेलहुँ तऽ एकटा वीडियो रिलीज होइ छै तीनटा तऽ बैकअप रहै छै बैकअप तऽ हेतै तऽ ताहि दुआरे बैकअप वीडियो हेतै रखैत हेतै ओ अपने सब ओहो देखू अहाँ सब लेकिन कतौ नहि बौआउ यदि हमरा सबके मैथिली कॉमेडी टीम यदि मैथिली कॉमेडी वीडियो देखऽ के है तऽ सीधा आउ जाहि पर अखन लाइव छी इशिका एंटरटेनमेंट चैनल पर एवीआई म्यूजिक चैनल पर मैथिली कॉमेडी चैनल पर लडुआ कॉमेडी चैनल पर एहने आयुष अनमोल चैनल पर एते चैनल पर हमरा सबके वीडियो अपलोड होइए कतौ नहि बौआ एहिमे आउ यादव रिकॉर्डिंग स्टूडियो जाहिमे हमसब गीत गबै छी आ ओहिपर जे छै जे कॉमेडियो सब चलै छै आ गीतो सब चढ़ै छै तऽ यादव रिकॉर्डिंग स्टूडियो सेहो देखू या या देखियौ आबि आबि गेलखिन दुल्हा अरुण विजया बनाला कहै से छलै कि मतलब अरुण विजय ऑफिशियल जी के बुलाइए नमस्ते साथी सब हम छली कनिका पछुआ गेल हम्म। तऽ अपने सब जे छै देखब जे जाहि चैनल पर जे छै वीडियो देखब तऽ कमेंट कऽ देब केना कऽ कऽ बहुत नीक। जेना लागत, जे अहाँके लागत से तऽ अपन मैसेज छोड़बे करब, लेकिन लास्टो लास्टमे लिख देब जे हँ लडुआ जी हम देखलहुँ वीडियो, चाहे हँ इशिका जी हम वीडियो देखलहुँ। तऽ ककरो नाम लगा कऽ वीडियो देखलहुँ तऽ बुझि जेबै जे अहाँ हमर लाइवमे अहाँसँ बात भेल छलए, अहाँ देखलहुँ हेँ। तऽ खुशी लागत एकटा मनमे जे हँ सभगोटा देखलखिन से कहि कऽ। तऽ अपने एकदम सबके अखन कह जानकारी कराबऽ चाहै छी जे परसू खन गीत रिलीज भेलै हमरा सबके अरुण विजय ऑफिशियल चैनल पर एकटा भोला बाबा के गीत। आ ओहिसँ पहिले जे छै जे एकटा देख सुनने छलहुँ अहाँ सब, हे सपना मे भोला बाबा एलखिन हे, हम बोल बम जेबै। अखन बोल बम के सीजन छै, अपने सब ओकरा बहुत सारा प्यार देलियै, बहुत खुशी लागल। तहिना अखन आयुष अनमोल पर सेहो एकटा गीत रिलीज भेलैए जे अखन अहाँके गाबि कऽ सुना देलहुँ हेँ। ओ गीत देखऽ के लेल अपने सब नहि बिसरब, देखबेटा करब। कियाक देखे तऽ जाए सबको देखे हम्म, देख रहल है सबको देखे। हँ देख रहल छी से खुशी सुनील लगैए। मुखिया जी कलकतिया वाले के अहाँ की कहऽ चाहै छी? सुनील मुखिया जी के हाय ओ कहू ने अपन कलकतिया वाली स्टाइल। या सुनील मुखिया जी प्रणाम करै छी अहाँके। हम कॉमेडी करै छियै ना तऽ वही ने देखे के मोबाइले में हाय कऽ देबै, हमहूँ एतऽसँ बाय कऽ देब। सुनील जी बढ़िआँ छियै ने? राजू कुमार जी जी हम अहाँ सब गोटे के सबसे बड़का फैन छी। राजू जी हमहूँ अहाँके बहुत बड़का बहुत फैन छी, बड़का फैन छी। कारण जे पहिले अहाँ सब छी, जते दर्शक सब छी, तकरा जी बाद जी हम सब जी छी। अहीं सबके आशीर्वाद प्यारसँ हम सब छी। अहाँ सब जहिया हमरा ठोकरा देब तहिया हम कतहु के नहि छी। हम सब जा अतऽ कतऽ चलि जायब? हैं? सन्यास चलि जायब हमसब। हँ तऽ ताहि दुआरे अहाँ सबके प्यार सबसँ बड़का छै, ताहि दुआरे हृदयसँ धन्यवाद अपने सम्पूर्ण साथी सबके। सूरज कुमार जी बहुत अच्छा वीडियो बना रहल छी अपने सब, बहुत बहुत धन्यवाद Suraj ji. Chunni Shah ji hello, love from Delhi, hello welcome to our live Chunni Shah ji. हाँ DJ Ayush ji hello, Bhojpuri channel TV ji hi, Nisha Jha ji hello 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 hello, Bindas ji पीफी घर में है काल्हि तक ले एतै। काल्हि खन हमसभ शूटिंग कऽ कऽ एबे केलहुँ आ ओ घर पर जे छै जे गेलै, बहुत दिनके छुट्टी छलैए, बहुत दिनसँ नहि गेल छलै, ताहि दुआरे गेलै आ फेर काल्हि खन अतै, फेर हमसभ शूटिंग करबै। तऽ हमसभ जे छै जे देखै छियै हमर सभके फेस केहन छै, भऽ गेल एकदम कारी झामर। भोला बाबा अपना रंग पर आनि देने छथिन। किएक तऽ जतेक आदमी गोर आदमी यदि बाबाधाम जायत, बड़का ओतऽ झारखण्ड जायत, तऽ बाबा अपन धूल जेना भस्म रमौने छी अङ्गमे भोला, एकदम जे छै जे भस्म लगा कऽ जे छै जे कारी झामर अपन भक्तोके बना दै छथिन। ताहि दुआरे हमसभ एहन रौदमे झाम भऽ कऽ जे छै जे मतलब की रहै छी, ताहि दुआरे कहै छी बौरहबा आब कतेक दूर गाम तोहर छ, आब कतेक दूर गाम। तैयो अन्त नहि होइ छै आ भक्तिमे शक्ति छै। ओहि दुआरे अपने सबके जतेक हम मेहनत करै छी तऽ हमरा ई आस रहैए आ बहुत खुशी हम होइ छी। हम एहन आदमी छी, हमरा जे केओ आदमी कहै छथिन जे अहाँ बड्ड नीक करै छी तऽ हम आरो दिल जान लगा कऽ करै छी। तऽ ताहि दुआरे अपने सब अहिना आशीर्वाद बनेने रहू आ हमसब अहिना बनबैत रहब। आ आग्रह करै छी अपने सबसँ जे अपने सब वीडियो कमतीमे शेयर कऽ देब तऽ बहुत खुशी लागत, बेसी दर्शक लगमे पहुँचत तऽ हमरा बेसी गोटा मैसेज करथिन, बेसी व्यू अतै तऽ हमसब खुशी हैब जे बड्ड आदमी देखै छथिन तऽ हम केना छोड़ि दिअ। कहियो बोखारो लागल रहत तऽ तैयो हम थर्मामीटर संगमे लऽ जाकऽ काम करब, अहाँके देखायब। करैत रहै छी। ककरो मतलब बोखारो लागि जाइ कोइ भऽ जाइ है, सबके प्रॉब्लम होइ है, तैयो हमसब एहि नहि छोड़ै छियै। अहीं सबके कमेंट देखै छी ने, ताहि दुआरे हमरा सबके हौसला भेटै है और हमसब करै छियै। नहि तऽ यदि अहाँ सब यदि हमरा सबके कमेंट नहि करबै करती आ यदि अहाँ सब कहि देती हमरा सबके दूर कथी करै छी छोड़ि दू, तऽ हमसब छोड़ि देती कहिया कतना नहि। कहू ना। N M G gaming ji hello नमस्ते। देखियौ नया आदमी के बारे में अहाँ कहै छी कथी सब दिन मतलब नया आदमी के चांस नहीं मिलबाक चाही जे टैलेंटेड है, जे अपना सबके मिथिलांचल के बेटी सब है ओकरा सबके चांस नहीं दू। अहाँ ही सब कहू ना, हम गलत कहै छी तऽ अहाँ सब कहू कि नया आदमी के चांस देनाइ जरूरी है। कैलाकि अखन समय अनुसार सब चीज नया है, सब चीज के अपन अपन हुनर होइ है, सबके हुनर दर्शक समक्ष में देखाबऽ के जरूरी है की। हाँ तो नया आदमी के लागि अहाँ सब टेंशन नहीं लो। आइ यदि हमरा सबके चांस नहीं भेटल रहितै तऽ आइ हमसब एतऽ हम नहीं सब एतऽ रहितहुँ नहीं रहती आ अहाँ सब संगे बातचीत नहीं भऽ पाइत। ताहि दुआरे नया आदमी जँ केओ इच्छुक रहै छै ओकरा चांस देनाइ सबसँ बड़का काज होइ छै। आ ताहि दुआरे जे छै जे नयोके चांस देनाइ देबऽ पड़ै छै। एक तऽ एतऽ मतलब बहुत पिछड़ल है गाँव घरके, मतलब कथी कहै, महिला सब बहुत पिछड़ल है एहि मामलामे। ओकरा सबमे यदि गुणो है तऽ ओसब नहि देखाबऽ सकी है, लेकिन एतऽ है कोनो नया आदमी बहुत टैलेंट है तऽ ओकरा सबके केना नहि अगाडि बढ़ेबै, से कहू तऽ। हमरा हमरा सबके मतलब पर्सनल एतऽ लोकल आदमी सब नहि बढ़ेलकै, लोकल जे हमरा सबसँ बड़का सीनियर सब है से सब नहि बढ़ेलकै, लेकिन हमसब तऽ दोसरके बढ़ा सकै छी ने। ताहि दुआरे कहै छी, प्लीज अहाँसब नयो आदमीके सपोर्ट करियौ, आओर नया आदमी अहाँके सबके नया किसिमसँ नया ढङ्गसँ एंटरटेनमेंट कराइत एकदम। लेकिन ई बात है कि अहाँ सबके यदि ककरो ककरो एना होइ है कि आब नहि देखऽके मन करी आ बहुत चीज कहै छथिन, लेकिन ओहि सबसँ हमरा सबके नहि दुःख है। अहाँ सबके जे इच्छा होइ से करू, अहाँ सबके इच्छा पर तऽ हमसब रोक नहि लगा सकै छी। हमसब हकीकत जे छै जे काज करै छी, जे सही छै से करै छी। कोनो ककरो हटाबऽ वला भगाबऽ वला एहन काज नहि करै छी, सत्यम ककरो कुमार भाड़ऽ जी, वला सेहो नहि काम करै छी जे सत्यम कोनो कुमार टीम मे जी कहै छथिन कि लवली क्यों चली गई। सबसँ पहिलका बात जे छै जे वएह हम कहऽ लगलहुँ हेँ, हमसब नहि ककरो कोनो टीममे जे केओ काम करै छै तऽ ओकरा सबके नहि भाड़ऽके काज करै छी जे भरि कऽ हम आनि ली, चाहे नहि तऽ नया आदमीके चांस नहि दै छी से बात नहि छै, चाहे अपनामे सँ भगबै छी से बात नहि छै। ई बहुत विडम्बना छै, हरेक क्षेत्रमे ई चीज भऽ रहल छै, ई एके ठमन नहि छै, सबतरि भऽ रहल छै। ताहि दुआरे हमसब हक सही पर छी तऽ हमरा सब लगमे जे छै जे आदमी अबै छै जाइ छै, ओहि लए नहि कोनो बात छै, लेकिन हमसब पूरा टीम बान्हऽके प्रयास बान्हि कऽ हमसब एक ठमन रही। लेकिन ककरो कते भाड़ावला होइ छै, भरि कऽ कते लऽ जाइ छै, तऽ ओकरासँ हम झगड़ा करऽ जाउ, बात करऽ जाउ, अपनो बदनामी। हँ, ताहि दुआरे बदनामीसँ बचऽके लेल हम अहूँ सबके कहै छी, यदि कतहु जे झगड़ा हुए, यदि केओ झगड़ा करए तऽ ओहिठाम झगड़ा नहि करी। समझदारीमे सबसँ बड़का गुण छै, समझदारी भऽ कऽ अपन नीकसँ साइड अपन भऽ जाउ, दुनिया अपन दुनिया देखू, अपन काम करब। हूँ। बुझलियै? झगड़ा लड़ाइमे हमसब अपने नहि पड़ऽ चाहै छी। मतलब अहाँ सब बुझि सकै छी कि हमरा सबके अवस्था, अहाँ सब बुझि सकै छियै, अहाँ सब अपने समझदार छी, कथी समझाउ अहाँ सबके। चलू अगाडि बढ़ै छी। हूँ। कृष्ण चंद्र यादव जी हेलो, भरत यादव जी यादव, यार हम बजते बजते कहते Yadav ji, I both of you hello. पीपी के समाचार की छै? एकदम ठीक छै। इस्तिखार अंसारी जी, पार्वती वैदेही झा जी, मिथिलानी जी, मैथिलानी जी, लडुआ जी आप बहुत स्वीट हो। धन्यवाद, धन्यवाद मिथिलानी जी। डायबिटीज नहीं भऽ जाइयो कनि देखो। सुनील जी अहाँके मैसेज की कते बाजी पड़लै, आब आइ हाथ भरल यौ। गिंजा जी हेलो, गिंजा साह जी हेलो, कंचन कुमारी जी आप दोनों का सॉन्ग भी बहुत अच्छा लगता है, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद कंचन जी। राम भरोस रविदास जी हेलो हेलो, बहुत दिन बाद। बहुत दिन के बाद इच्छा भेल जे अपने सब कॉमेडी देखै छी तऽ किएक नहि लाइव में बैस कऽ बतियाइ। ओना ओना जे छै जे बेसी दिनपर टाइमो बचै छै, टाइमो जे छै जे कहियो काल मिलाबऽ पड़ै छै, तऽ मिला कऽ कहलियै जे आइ कनि अपने सबसँ बातचीत करी, ताहि दुआरे एलहुँ हेँ। तऽ अपने सब देखू आ एकदमसँ हमरा सब सङ्गे बातचीत करू। अरुण विजय ऑफिशियल कहाँ है, उनसे मिलाइए। Thank you, मिला दिए अभी थोड़ी देर पहले। रोशन कुमार फन वीडियो जी। अखन अरुण विजया जी मतलब कि हमसब जे शूटिंग करै छियै तकर स्क्रिप्ट में काम करै छथिन, स्क्रिप्ट लिखै अखन छथिन, स्क्रिप्ट लिखै छथिन, तऽ ओहि पर छथिन लागल, ताहि दुआरे अपने सबसँ हाय हेलो कऽ कऽ ओ फेर अपना काजमे लागि गेलखिन आ हमसब अखन बातचीत करै छी। हमरा सबके जे स्टोरी भेटल स्टोरी अनुसार से काम केलहुँ आ स्टोरीमे एहन दिमाग लगा कऽ करऽ पड़ै छै जाहिसँ कि अपने सबके किछु मैसेजो जाय, किछु कॉमेडी होइ, किछु कहानी होइ। चलू Ujjwal ji hello, I am Ujjwal, hello Ujjwal ji. Saptari वाली भी तो आपके टीम में है और बिजली जी नहीं, वो मतलब सब गोटा हम छलै सब पहिले, ओ हम सब पहिले हमरा ओ कॉन्ट्रैक्ट में छलै, मतलब हम सब ओ तऽ काम करै छलै, ओ सब एम्हर अबै छलै, तऽ ओ एकटा कॉन्ट्रैक्ट छलै, कॉन्ट्रैक्ट हटि गेलै तऽ आब ओहि टीम में नहि छी। हँ। बस ई 4-5 टा चैनल में हम सब छी, बस ई जे अखन लाइव आयल छी ताहिमे A V I music, Ladua comedy, Maithili comedy, ई चैनल सबमे छी हमसब। और अरुण विजय ऑफिशियल में हमरा सबके नया नया गीत सब, भगवान के गीत, नचारी, ताहिके बाद मैथिली गीत सब रिलीज होइ है, जाके एक बार जे देख लेब। पार्वती वैदेही जी, मधुश्रावणी के वीडियो बहुत नीक लागल, उम्मीद अछि और बनायब। एकदम जरूर बनायब। अखन तऽ बिसर बिसर पूजा के सेहो अइ, बोलबम के सेहो अइ, बहुते बहुते वीडियो सब बाकिए है, धीरे धीरे रिलीज हेतै, तऽ सब्सक्राइब जरूर करब हमरा सबके चैनल के। Resham Singh ji hello, Manjit ji hello, Raju Kumar Yadav ji hello hello नमस्ते, अखिलेश जी फ्रॉम मुंबई हेलो, शहीद एमडी शहीद राज जी हेलो हेलो नमस्ते, अमर रॉय जी हेलो। अपने सबके हड़बड़ाय के नहि छै, कारण जे जेना कमेंट अबै छै ताहि ढङ्गसँ पढ़ाइ होइ छै आ बहुत कमेंट सब छै, तऽ धीरे धीरे पढ़ाइ हेतै। तऽ अपने सब की करै छी, तऽ जखने कमेंट केलाके बादमे बुझाइए अहाँ सब सुति रहै छी कि केना, आ ताहि दुआरे से कहै छै हमर कमेंट नहि पढ़ै छी। अहाँके कमेंट आबि रहल छै, जखने औतै दोसर मोबाइलसँ पढ़ि रहल छथिन, दोसर मोबाइल से पढ़ि रहल। तऽ की होइ छै, तऽ कनि लेटसँ पहुँचै छै, तऽ लेटसँ हमसब पढ़ै छियै। ताहि दुआरे अपने सब सब एकदम संतोषके साथ बैसू आ एकदमसँ देखू। फोर यस डिलेट जी, इशिका एंड लडुआ, अहाँ सबके जोड़ी बहुत नीक यऽ, बहुत हँसबैत रहै छी, बहुत बहुत धन्यवाद। मनीष पंडित जी हेलो, राजा गेमिंग जी हेलो नमस्ते, भरत यादव जी हेलो नमस्ते, नव्या झा जी, हमर नानी गाम दुबी में छै। चलू धन्यवाद नव्या झा जी। चंदन झा जी जय मिथिला, जय मिथिला चंदन जी। Nowadays your contents are not up to level. Manoj Kumar Mandal ji, हो सके है नहीं होते, लेकिन कोशिश हम सब एकदम जोरदार से करै छी और अहाँ के एक दिन मन एकदम खातिर है, तो कोशिश हम सब जरूर करै छी, सब दिन देखते रहब। और बहुत बहुत धन्यवाद कमेंट के लेल। दीपक कुमार जी हेलो, शिव शंकर शर्मा जी सऊदी अरब से देख रहल छी, thank you so much. Ujjwal ji hello, M S fact जी नमस्ते, रोशन कुमार फन वीडियो जी हेलो नमस्ते। एकेटा मैसेज के आवाजी है। संतोष पासवान जी, अहाँ सबके कोई फिल्म मैथिली फिल्म आयत कि नहीं? अयतै एकदम बहुत जल्द एतै। अभी सिंह जी हेलो, एकेटा मैसेज के आवाज है, कते गोरा कहने छी। बुझली अहाँ सब कथी कहऽ चाहै छी, हमसब बुझि गेली, लेकिन एते बाजी। सूरज कुमार जी, आपका वीडियो पूरा परिवार देखते हैं, अच्छा लगता है, बहुत बहुत धन्यवाद। पूरा परिवार के लागि हम सब बनबै छियै। Thank you Bharat Yadav ji, Roshan Kumar ji देलिए रिप्लाई। शुभम कुमार जी, हमसब अहाँके वीडियो हरियाणा से देखैत रहै छी, हमर नानी एगो जनकपुर छै, नेक्स्ट टाइम अहाँ सबसँ भेंट करऽ के बहुते मन छै, बहुते फैमिली ओरिएंटेड कंटेंट है, कीप मेकिंग अस प्राउड, जय जानकी, जय जानकी माँ। धन्यवाद शुभम जी। है विशाल कुमार जी हेलो, लड्डू भैया एक बार कलकतिया वाले का रोल मुझे दिखा दो आईएसआई पर। इसी पर, इसी पर। एकदम से कहै छी एही चैनल पर जाहि पर लाइव आयल छी, ओहि पर अहाँ सब पूरा जे छै जे देख सकै छी, ओहि पर वीडियो सब छै आ हरेक कॉमेडी पर छै। तऽ एहि पर अखन अहाँके केना देखा दिअ से कहू, केना छियै? बढ़िआँ छी ने? आब कहि दै छी, आब कतहु नहि बौआयब, कतहु नहि भटकब। हमर सबके चैनल जे है ओहि चैनलके सब्सक्राइब करब तऽ जमे दिना भेटत। आ my, आँय? कोन कोन चैनल है कहि दू ना। गोर जय तऽ सबके बुझल है, हमर चैनल है ये भी I music, Ishika entertainment, Ladua comedy, Maithili comedy, ई सब है। तकरा बाद होइ छै आयुष अनमोल है, ओहिके बाद रोहित प्रमोद है, अरुण विजय आई ऑफिशियल है, यादव रिकॉर्ड, कते कहू। तऽ ई सब हमर चैनल है, एहि सबमे बटोरि कऽ रहू, भोर साँझ बैस कऽ देखैत रहू। Thank you. ईसू जी आप सभी टीम को हमारा प्रणाम प्रणाम। नीरज ठाकुर जी मैम हम भी है, मेरा भी मैसेज रीड कर लो प्लीज। हम क्या बजे यहाँ के नाम ले लियो। नीरज जी। अभी सिंह जी लवली कहाँ चल गई वीडियो से? लवली आप नहीं है तई ओकरा देखा के है तो दोसर टीम है, दोसर चैनल है, अहाँ सब जाके देख सकी छी एकदम खुशी खुशी। हमरा सबके टीम से हटि गेल है तऽ एहि टीम में अहाँके आब नहि भेटत। अहाँ सब आशीष चंचलानी, अमित बड़ाना, ई एकरा सबके तऽ अहाँ सब देखने हेबै, एकदम देखने हेबै, ओकर टीमो के देखने हेबै। तऽ सब दिन एकेटा टीम नहि रहि जाइ है, आदमी के कतौ लोभ लालच भेटल तऽ आदमी यदि सोचऽ वाला रहै तऽ नहि जाइ है, नहि सोचऽ वाला रहै तऽ चलि जाइ है ककरो भटकाउल पर, ककरो लालच पर। आदमी के अपन कैरेक्टर पर भर पड़े है केहन है से। Suruchi Thakur ji hello team, love from Madhubani Mithila. Suruchi ji hello नमस्ते, हाउ आर you? Hello Suchi ji. Raju Kumar Yadav ji hello, Reena Rijal ji hello, Suruchi ji आप सभी बहुत अच्छा कर रहे हैं, ऐसे ही हम सभी को हंसाते रहिए और आप सब भी बहुत खुश रहिए। एकदम हम सबके धन्यवाद। कोशिश करै छी अहूँ सबके खुश करे के और अपनो खुश रह के। देखै छी कोन कोन चीज सब कमेंट कर। फिफी डॉन घर में है यो बिंदास जी, मनीष स्वर्णकार जी हाय हेलो, संजीव राय जी बहुत बहुत धन्यवाद संजीव राय जी, आप लोगों का बहुत बड़ा फैन हूँ, सारा वीडियो देखता हूँ, तो हम सब चाहबे सब दिन अहाँ देखू। देखू ईशु वीरेंद्र जी हेलो, दीपक कुमार जी कहबे के लिए अहाँ सब री कऽ के देख सकै छी लाइव खत्म भेला के बाद। Satyam Kumar ji hello, positive ji bye bye, हम चल लिए बाजार, अहाँ सबके प्यार भरल भरल प्रणाम सीतामढ़ी से। ओके धन्यवाद। बाय पॉजिटिव वाइब्स आरडी जी नमस्ते, फिर साहब। Virendra ji favourite blogger thank you so much. Dipendra Yadav ji hello, Satyam Kumar ji, Suraj Kumar ji thank you so much. Bakrid तऽ चलि गेल ना? Nand Kishore Mahato ji hello hello. Thank you Rahul Jha ji thank you so much. Nand Kishore ji Ishu ji के पर्सनल नंबर चाहिए गाना के लिए, अहाँ कमेंट कऽ सकै छी या हमरा सबके फेसबुक I D सेहो है, अहाँ अपन I D कहि दियौ। फेसबुक I D हमर फेसबुक I D छै Jha dot Avinash 9 at the rate Gmail dot com, एहिपर अपने सब जे छै जे कऽ सकै छी मैसेज। ईशा झा जी बहुत बहुत धन्यवाद, आप सबकी बहुत बड़ी फैन हूँ। Hello fire gaming ji from Mumbai. हाँ से बात सत्यम जी अहाँ उनके से जाके पूछब। अर्जुन मंडल जी वेरी नाइस, सब कीप डूइंग अविनाश सर। धन्यवाद अर्जुन जी। अंजू कुमारी जी सरोज दास जी हेलो नमस्ते। कमेंट हम पढ़ते छी सब गोटा के अखन। कृष्ण कुमार जी अठीबा ब्रो कहाँ है? अठीबा ब्रो सेहो घर पर गेलै, किया तऽ आइ छुट्टी के दिन छलै आ छुट्टी के दिन में जे छै जे सबगोटा अपन अपन घर पर जाइ छै, ताहि दुआरे सबगोटा गेल छै आ हम भरखरे गेल छलहुँ हेँ एहि बीचमे, ताहि दुआरे हम नहि गेलहुँ हेँ। किएक तऽ नाग पञ्चमी जे होइ छै मतलब कि मैना पञ्चमी मैना पञ्चमीमे गेल छलहुँ हेँ ओहि लऽ कऽ जे छै जे कमे दिन भेलैए ताहि लऽ कऽ नहि गेलहुँ हेँ आ दोसर बेर हम जेबै तऽ ओसभ रहतै आ एक बेर जे छै जे अपने सबसँ सम्पूर्ण टीमसँ भेँट घाँट करेबे टा करब। सत्यम कुमार जी, अरे भाई लवली क्यों चली गई आपकी टीम से? जकरा जायके मन है से जेबे करतै ना, हम सब ककरो रोकि सकै छी से बात कहू ना। Saurabh Joshi funny video, hi hello. Krishna Kumar ji hello. Rehan Rocky ji hi. Shikha ji कैसी है आप? मैं एकदम ठीक हूँ, आप अपना बताइए कैसे हैं? सुजीत राय जी क्या करूँ यार, आप एटीट्यूड हमसे देखा नहीं अब जाता है। चलो अपने से एक घंटा भऽ गेलै। कथी लिखने? सत्यम कुमार जी, अरे लवली आपके टीम में ज्यादा अच्छी लगती थी, उनके टीम में जब से गई है तब से एक ही ड्रेस रहता है। अब से तऽ आब आब एहि टीम से चलि गेल ताहिके बाद हमरा सबके ओ अथी कोनो नहि है, मतलब कोनो नहि। मतलब सत्यम जी नहि। देखू, जते गोटा कहै छथिन दुख तऽ सबके लग छै, परिवारमे से एक आदमी चलि जाइ छै तऽ दुख तऽ सब गोटाके छै, लेकिन अपन स्वेच्छासँ छै। यदि हम एतऽसँ जाय चाहबै तऽ केओ रोकि सकै छै? नहि रोकि सकै छै। लेकिन ओहिके लेल अहाँ इशिका रहतै या दोसर रहतै केओ लाइव आयल तऽ ओकरा पुछबै जे लडुआ जी कै लए चलि गेलै, कै लए चलि गेलै, तऽ ओ बात तऽ जे छै ओ अलग बात छै। ओ सब अपन स्वेच्छासँ जतेक दिन इच्छा भेल ततेक दिन काम केलक। ओहिके बाद केओ भड़कबै छै, ककरो अपना मनसँ चलि जाइ छै, कतेकके करऽके नहि मन होइ छै, कतेकके गार्जियन रोकि दै छै, तऽ एहन एहन प्रॉब्लम सब लोकके अपना जीवनमे अबै छै। अपना सबके मिथिलाञ्चलमे देखै छलियै पहिले यदि कोनो बेटी कोनो स्टेजपर गीत गाबि रहल छै तऽ ओकरा गलत नजरसँ देखै छलै, यदि डांस करै छै तऽ ओकरा गलत नजरसँ देखै छलै, यानि कलाकारिता क्षेत्र बहुत कमजोर छलै। एहिसँ लऽ कऽ हिन्दी फिल्म सब देखियौ कते अगाड़ी छै, भोजपुरी देखियौ कते अगाड़ी छै, मैथिली किएक नीचा छै? तऽ कलाकारके वजहसँ कलाकार सब नहि भेटै छै। आब अखन धीरे धीरे आगाँ बढ़ि रहल छै, ओहिवलामे कते रङ्गके प्रॉब्लम अबै छै, ओहिके कारण ओ छोड़ि देलकै। तऽ आब ओहिके लेल हमसब काम केनाइ छोड़ि दियै चाहे नहि, तऽ ओहिके लेल जे छै जे मतलब कि बैसि कऽ कनबे करियै चाहे वीडियो नहि बनबियै तऽ ओ नीक रहतै? ताहिसँ लेल जे चलि जायवला छलै से चलि गेलै। बाढ़िके पानि अहाँके लगले सुखा जाइ छै, लेकिन जे पोखरिके पानि, इनारके पानि कहियो नहि सुखाइ छै, ओ जताके यथावत रहै छै। तऽ हमसभ एकटा फिक्स पानि छियै जे एक जगहपर अटकल छियै, आ जे बाढ़िके छलै एलै, नहि अबै छलै, सिखलकै, बादमे ओकरा इच्छा भेलै अपना जायके तऽ चलि गेलै। ओहिके लेल बेर बेर जे एकेटा प्रश्न जे करबै जे तऽ आब अहाँके केना कऽ समझाउ? समझ समझदार तऽ अहाँ अपने छी एकदम। आ एना जे अहाँ सब एकेटा क्वेश्चन बार बार करबै तऽ कते बारी हमसब जवाब दे देबै? हमरो सबके दुख लागे अहाँ सब जे एना करबै। पूरा वीडियो देखियौ कतेक बेर जवाब देने छी। हाँ, लेकिन ताहिके लेल ओतेक नहि सोचऽ के बात छै, अहाँ एकदम सब वीडियो देख सकै छी, अहाँके कोनो त्रुटि नहि भेटतै। विश्वनाथ मंडल जी, अरे जो जा रहा है या जो जा रही है जाने दो, आप दोनों ही काफी है वीडियो के लिए। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद विश्वनाथ जी। विश्वनाथ जी मंडल जी बहुत बहुत धन्यवाद। चलो अगाडि दिलसाद भाईजी के लागि एकटा गाना सुना दियौ त अहाँ अखन। हाँ, एकटा गाना सुना दियौ। एकदम फुल कॉमेडी वाला, दिलसाद जी के लागि, कथी दिलसाद भाईजी के लागि। हाँ, कॉमेडी संग एकदम। अखन तऽ कथी अटर कहै छै पटर वाला गा दे ने। अटर पटर लिअ, अखन अटर पटर वाला जे छै जे अहाँके सुना रहल छी अखन। दिलसाद साउन छै, साउन छै, ताहि दुआरे दिलसाद जी, दिलसाद जी अहाँके लेल जे मतलब कि अटर पटर जेना भोले बाबा के मस्तक पर नाग बसेला, भोले बाबा के मस्तक पर नाग बसेला, भोला डमरू बाजाबे गौरा डांस करेला, भोला डमरू बाजाबे गौरा डांस करेला। एकटा अटर पटर मत इंग्लिश बोला नाही डरायब हो, अटर पटर मत इंग्लिश बोला नाही डरायब हो, ए डबल चोटी बाली तोहरे टांग ले जायब हो। चलू इरशाद जी, बहुत खुशी लागल, धन्यवाद अपने के। दिलसाद जी बहुत बहुत धन्यवाद। रजनीश जी हेलो। सत्यम कुमार जी, आप दोनों का वीडियो देख के मेरी दादी रो पड़ी उजरा मिठैया वाला। चलो वो गीत गाबि दियो। हे भोला बाबा भेजै बरियतिया हे, हमारा जाई के बेरिया। भोला बाबा भेजै बरियतिया हे, हमारा जाई के बेरिया। जाई के बेरिया हमारा चलै के बेरिया, जाई के बेरिया हमारा चलै के बेरिया। शिव गुरु भेजै बरियतिया हे, हमरा जाई के बेरिया। उजरा नहीं, ललका वाला। हम्म? लाला का सारी लेने बेटी तोहर खार छौ, ला लाला लाही मैया ई सरिया हे, तोरा जाई के बेरिया। अते दिना या हे बेटी मुखहु न बोलाले, अते दिना या हे बेटी फोन मोन कइले, कोना पेनियो तोरो लल सरिया हे, हमारा जाई के बेरिया। ई अंत समय में आदमी के ई चीज गीत में दर्शायल गेल छै जे वास्तविकता केना होइ छै। हमरा सबके दुनू पक्षसँ मजबूर रहै छै। माय मजबूर रहै छै जे हमरा लगमे धियापुता नहि अइ, लेकिन धियोपुता मजबूर रहै छै यदि हम मायेके पकड़ि कऽ घरे पर रहू तऽ अपन जे छै कर्म भूमिके दिस यदि नहि जायब तऽ हमरा पेट केना चलत, हम ओहि मायके दूध दाना खुआ केना सकबै। तऽ दुनू दिससँ छै। सबके अपन अपन मजबूरी होइ है, लेकिन सब मजबूरी के समेट कऽ बना कऽ सेहो रहल जा सकै है, यदि सकै करे वाला सब करे है। चलो बेचन मुखिया जी महीना में 2 बार लाइव आई है, इसी का और लडुआ से बात करके दिल को सुकून मिलता है। चलू बेचन मुखिया जी, अहाँके बात हम दिलसँ लगा लेलहुँ, बहुत खुशी लागल। 2 दिन कथी, हम 4 दिन आबि सकै छी, लेकिन अहिना नीक नीक कमेंट कऽ कऽ यानी कि हमरा सबके जे वीडियो सब हौसला छै, वीडियो बढ़ाबऽ सबके के एकदम। शेयर करैत रहब, हौसला बढ़बैत रहब। अहाँ देख रहल छी जे अखन कोनो दिन एहन नहि छै जे हम फ्री रहै छी, बैसल रहै छी। जी, आरो दोसर चैनल गाम घर ई सब चैनल सब कॉन्ट्रैक्ट छलै, उ ओ कॉन्ट्रैक्ट सब खत्म छूटि भऽ गेलै, गेलै, यानी कि खत्म भऽ कॉन्ट्रैक्ट गेलै। खत्म भऽ गेलै। तऽ आब जे छै जे आब बिना कॉन्ट्रैक्ट के केना काम करू, ताहि दुआरे ओहि कामसँ हटि गेल छी। आ अखन जे छै जे ओहिठमन अलग टीम भऽ गेल छै आ हमसभ अपन जे पहिल टीम छलैए, जेना सब दिन वीडियो अपलोड होइ छलैए तेना आब फेर एहिमे जुड़ि गेल छियै, तऽ एहिठमन सब दिन टाइम दऽ रहल छियै। पार्वती जी चौरचन का वीडियो बनाई। चौरचन जेना लक्ष्य हेतै तेना हमसब बनेबे करबै। आ अगिलका चौरचन के वीडियो देखने हे रही अपने सब। हँ, इसी का छप्पा। एंटरटेनमेंट पर। Santosh Yadav ji thank you. Raju Kumar ji first comment कहै छी यौ, पता नहि एहिमे कैला एते लेट से अबै है, पते नहि चले। मुकेश जी हेलो। केशव किशोर जी है, बहुत बहुत धन्यवाद अपने के, बहुत लेट से अबै एहिमे केला नहि केला। राजू कुमार जी thank you. Satyam Kumar ji बहुत बहुत धन्यवाद। ईशा जी बहुत धन्यवाद। सपना ऑफिशियल जी हेलो। माधुरी दास जी हेलो। इमरान अंसारी जी हेलो। परमेश्वर गोसाई जी हेलो, नमस्ते। रागा बिल्ली जी हेलो। सूरज शाह जी बहुत बहुत धन्यवाद। सुधा राउत जी हेलो। एक बार हम सब कमेंट पर पढ़ दै छी, बहुते अथी में चलि जाए कि कमेंट सब। Rajan Mandal ji hello. Gyan Abhiyan ji hello, thank you so much. Fawad Ali ji बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। Sudha Raut ji thank you. Jamlula Rain ji hello. Parmeshwar Gosai ji thank you so much. Vicky boy ji hello. Asmit ji hello, नमस्ते। सुधा राउत जी, सुधा कते बाजी एकेटा मैसेज क्या बाजू केने छी ताहि दुआरे कनि। नसीरा हेलो, हाय नसीरा जी। नसीरा केना छी नसीरा जी? Saurabh Joshi ji hello. Ambition classes ji फूलो कहने छथिन, हाय फूल, हाय नमस्ते। खुशी फूलो खान जी हेलो। फूलो जे कहबै तऽ कते फूलतै आब से कहू। Vishwanath ji thank you so much. Parmeshwar ji, Khushi Khan ji thank you so much. Before the day, before the day, before the day. कथी कहै छथिन विकी बॉय जी? कोई नहीं जी। इशिका जी, दी जो चला गया उसको छोड़ो, बट आप लोग अच्छा अच्छा वीडियो बनाइए, हम आपके साथ हैं। बहुत बहुत विक्की धन्यवाद जी विक्की। धन्यवाद। एहने कमेंट होबक चाही, कारण जे हम सब छी ने, हम सब तऽ छोड़ि कऽ नहि गेलहुँ हेँ। हम सब कहियो हम जेबो सब नहीं तऽ करबै। हम सब तऽ एकटा चीज छी जे मतलब कि एहिठाम छी, एहिठामसँ बहुत प्यार भेटल यऽ आ बहुत वीडियो सब बनबै छी। आ मतलब कि जे नया नया अबै छै तऽ बुझले बात अइ, धिया पुता सबके जे नया आयल सिखलक जे, तऽ नया धिया पुताके कूदऽ फानऽके उमङ्ग रहै छै। हमहूँ सब धिये पुता छी, लेकिन हमसब एते चीज बुझै छी, कैला तऽ ज्ञान कहै जे छै लोक हरेक चीजमे जे पढ़ाइ लिखाइ की केना छै, डिग्री की केना छै। लोक अहाँ सब जे लड़की ताकऽ जाइ छियै या लड़का ताकऽ जाइ छियै तऽ की शिक्षा छै, की पढ़ल छै, यानि काम ओ किछु करै, कामसँ मतलब नहि रहै छै। यानि कि ओ ज्ञान लोक देखै छै, ज्ञान कते तक छै। तऽ जकरा जेहन ज्ञान रहै छै ओहि ढङ्गसँ काम करै छै। तऽ ओहि वलामे अपना सबके बातचीत करऽमे, मतलब कि दोसरके बातमे टाइम पास करऽमे ओतेक लोकके समय नहि छै। ताहि दुआरे जतबे छी ततबेमे खुशी रहू। सब दिन जे छै जे भात दालि तरकारी खुएलहुँ, आ आइ जे छै जे भात दालि बनलै तऽ की अहाँ नहि खेबै? खाय तऽ पड़लै। ताहि दुआरे धीरे धीरे हेतै तऽ परिकार अहिना बढ़तै। तऽ तहिना जे छै जे अखन टीममे जे छै जे एक्स्ट्रा आदमी सबके सेहो लेने छी। किछु दिनके बाद अखन ओ कऽ रहल अइ, बहुत बढ़िआँ कऽ रहल अइ। आ हमसब देख रहल छी जे मतलब कनि हल्का मेहनत आरो चाही। हमसब मेहनत करऽके लेल तैयार छी आ बढ़िआँसँ अहाँ सबके एन्जॉय करायब से आशा अइ। आ एकदमसँ जे छै जे अपने सब देखैत रहू, प्यार दुलार अहिना दैत रहू, ममता स्नेह दैत रहू, बहुत खुशी लागल। चलो डॉली झा जी, आप दोनों काफी है वीडियो के लिए, हम सबके फेवरेट है आप। Thank you so much. धन्यवाद Dolly ji. Bittu Sahu ji, love from Jaynagar India. Hello Nasira ji, hello hi, केना छी नसीरा? सुमित जी हेलो। कोमल ठाकुर जी, बस आप और लड़ुआ जी रहिए और कोई नहीं चाहिए। एकदम हम नहीं सब नहीं तो चीते छी, मतलब हम सब तो चीते छी, हम लडुआ पिपही अरुण जी, हम सब एकदम अठीबा जी सब एकदम। देखियौ, हम सब जे छै जे केटा ई नहि बुझै छी जे हम ही छी तऽ मतलब कि पूरा टीम छै पूरा नहि अथी, नहि से सब नहि बुझै छी। हमसब एकटा चीज बुझै छी जे परिवार रहने घर कहाइ छै। तऽ ताहि दुआरे परिवारके लेल यदि एकटा परिवार चलि गेलै तऽ हम दूटा तीनटा परिवारके थैप लेने छी। आ ओहिके लेल जे अहाँ सबके कखनो कमी कम कमजोरी कतहु नहि महसूस हैत। एक गोरा से परिवार नहीं है, बुझलिए? एक गोरा से टीम नहीं होय। सब टीम गोटा ओतबे मेहनत टीम करै छै। टीम से एक गोरा होय, मतलब हमर टीम है नहीं, टीम के हम छी से होबऽ के चाही। ताहि दुआरे एक गोरा से कहियो भी कुछ अगाड़ी नहीं, अकेले कोई भी कोनो कंपनियो नहीं चला सकी, एकटा घरो अकेले नहीं चला सकी है। यदि ओहिमे टीम रहे है तऽ इजी होय है, तऽ टीम से कोनो आदमी बने है। ई चीज सब दिन अपना याद करऽ के चाही। अच्छा, एकटा गीत अपने सबके गरीब चलू। वाला, भोला बाबा के गरीब वाला। गरीब वाला। भोला गरीब क दीन यौ, भोला गरीब क दीन, एकटा बेट एकटा लोटा छल, एकटा लोटा छल, बेटा भेल तीन, भोला गरीब क दीन। पानि पीबा काल मे, पानि पीबा काल मे होइया छीना छीन, भोला गरीबक दीन। तऽ गरीबक दिन तेना छलै जे एकटा लोटा छलै, बेटा छलै तीन। तऽ तहिना जे छै धीरे धीरे अखन हमसब गरीब छी, तऽ अखन एहि दुआरे एना होइ छै जे आदमी हमरा सब लगमे जे सब रहै छै तकरा सबके चढ़ा बढ़ा कऽ घीच तीर कऽ लऽ गेल। तैयो हम भोलाके कहै छियै, हे भोला, साथ दैत रहू, हमर दर्शक सब साथ दैत रहू, प्यार दैत रहू। जरूर हमसब आरो मेहनत कऽ कऽ अपने सबके देखेबै। आ मेहनतसँ कखनो पाछाँ नहि हटै छी हमसब, चाहे कतबो रौद रहए, कतबो एहि बीचमे कतेक गर्मी छलए, केने कऽ पानि नहि पड़ै छलै, किसान सब अखन मरि रहल छै। हम सबके लेल गीतसँ लऽ कऽ वीडियोसँ लऽ कऽ सबटा चीज बनाबि रहल छी जे अपने सब देखू। आ एकदमसँ मोबाइल अहाँके स्विच ऑफ भऽ गेल। चार्ज नहि छलै। तऽ अखन जे छै जे ओना 1 घण्टा भेल। 1 घंटा भऽ गेल, 1 घंटा 6% छलै अहाँके चार्ज। कमेंट पढ़ै छली, चार्ज मोबाइले स्विच ऑफ भऽ गेलै। चलो अर्चना पोटार जी, लडुआ भैया आप एक्ट और सॉन्ग बहुत अच्छा गाते हैं। धन्यवाद। हम ओ सॉन्ग जे सीखने छी से इएह महानुभावसँ। ई महानुभाव सब जे छै जे अरुण जी सब बहुत नीक गीत सब गबै छलै, आ देखे देख कऽ हमरा एकटा ई चीज अखनो आदमीके होइ छै जे चीज हमरा भीतर अइ, हम चाहै छी जे बूढ़ो बूढ़ तक जते दिन तक रहै तते दिन तक सीखऽके जतऽ मौका भेटय ओहिठमा सीखऽ के जरूर टाइम लगाबी। ताहि दुआरे हम सीख रहल छी आ हम चाहै छी जे सङ्गे सङ्गे गाबी धीरे धीरे, जे हम जल्दी सीख ली। चलू बहुत सचिन कुमार जी हेलो हेलो अस्मित सिंह जी एगो दिलशाद जी इमरान अंसारी जी रंजित मिश्रा जी कहै छथिन रंजित मिश्रा जी आब अहाँ सबके वीडियोमे पहिले पहिले जेना हँसी नहि अबै छै पहिले बहुत हँसी अबै छलै तऽ अखन बात की है कि हमसब कॉमेडी कॉमेडियो वीडियो बनबै छी कम अखन है आ बेसी हमसब अखन जनचेतनामूलक कार्य वीडियो बनबै छी कैलाकि अखन समाजमे बहुत गलत गलत भऽ रहल अइ गलत चीज भऽ रहल अइ तऽ ओहिके लागि हमसब जनचेतनामूलक वीडियो सबमे बेसी जोर देने छी ताहि दुआरे लेकिन चिन्ता नहि करू धीरे धीरे मिक्स मैक्स कऽ के हमसब रंजीत बनेबे जी करब हँसी जरूर लगतै कारण जे आदमीके एकटा चीज हम देखलियै जे मूड पर डिपेंड करै छै अहाँ जाहि ढङ्गसँ यदि दुखितमे यदि देखबै तऽ अहाँके केहनो हँसीमे यदि वीडियो रहतै तऽ अहाँके हँसी नहि लागत किएक तऽ मूड रहै छै दुखित यदि मूड मूड कॉमेडी रखबै तऽ कॉमेडी कलाकारके देख कऽ आदमीके मुँहपर मुस्कान किए आबि जाइ छै यानि कि ओकर मानसिकता बनि जाइ छै जे कॉमेडी छै किछु बजतै तऽ हँसी लगतै ताहि दुआरे अपने सब अहिना मूडके खुशी राखि कऽ अहाँ सब देखबै तऽ अहूमे कॉमेडी छै अहूमे मैसेज छै इहो नीक लगै छै तऽ ताहि दुआरे कहब जे फेरसँ देखब जे वीडियो अपने सब देखने छी आ नहि हँसी लागल अइ फेरसँ देखू आ नीकसँ देखू तऽ जरूर हँसी लगतै किएक तऽ हमसब मेहनत ओहि पर करै छी जे हँसियो लागै आ हँसा बजा कऽ अपने सबके बीचमे मैसेज छोड़ी जाहिके कारण हमर बौआ बुच्ची काका काकी भैया भौजी जतेक आदमी छथिन दादा दाइ सब सब गोटा ओ देख देखै छथिन तऽ ओ हँसबो करथिन आ किछु बुझबो करथिन हेलो शिका दीदी लडुआ भैया नसीरा हेलो चलू ई कतऽ से पहुँच गेलियै शुरुए से तऽ नहि छै ने मैथिली मस्ती video nice comedy thank you Fawad Ali ji Fawad Ali ji hello मैं आप सबके लिए देखने के लिए बहुत इंतजार किया है चलो इंतजार खत्म भेल देख लेलहुँ चंदन वास्ते जी बस पिफी के औरत के रोल दियो और कलकतिया वाली संगे वीडियो बनाओ देखलिए हम कहली ना जे डिमांड अभी दर्शक से अबे है ऑडियंस से अबे है जे सजेस्ट अबे है अही सबसे अबे है और हम अही सबके सजेस्ट में आनै छी fun two ji hello Archana Vicky boy ji Vicky boy नाम से चैनल है विक्की दास कही का प्लीज अहाँ सब जाके सब्सक्राइब कर देब चिंटू कुमार जी हेलो बैद्यनाथ जी हेलो नमस्ते फन टू हेल जी 07 जी हेलो नमस्ते बैड बॉय राजेश जी हेलो इशिका दीदी एक बार आपको बोलना चाहती हूँ कि आपका फेस देख के कोई भी हंस पड़ेगा because आपने फनी फेस बहुत अच्छा बना दिया चलू हमर फेस हंसला काम आयल अहाँ सबके ओहिसे बड़का भाग्य हमरा लागी कथी है से जी एक बार यहाँ आँख ना कर दो अगाड़ी में जाके ना देखियो हमरा पते नहीं होइए पूजा love Pramod ji hello Amit Yadav ji hello Upasana ji भगवान आपकी टीम को हर खुशी दे आज आप दोनों से लाइव बात करके बहुत खुशी मिली इश्का दी एंड अविनाश भैया बहुत बहुत धन्यवाद उपासना जी राजकांत झा जी लौआ लडुआ अहाँके औरत के रोल बहुत बढ़िया रहैत अइ धन्यवाद अपने के राजकांत जी अविनाश हेलो पूजा लव प्रमोद जी हेलो कमेंट सब भागि गेल हाँ चलू आब बहुत देरो भऽ गेलै बहुत गोटाके कमेंट हम पढ़ नहि सकलियै आ अपने सबसँ आग्रह जे अखन जे हम अहाँके एतेक टाइम लऽ लेब समय लऽ लेब तऽ अहाँ सबके नींद पड़ि जायब तऽ ताहि दुआरे जे छै जे कॉमेडी सब सेहो नया नया रिलीज भेलैया तऽ कॉमेडी चलू सेहो एतऽसँ देखऽ के हम पड़तै दिलशाद जी के इच्छा है कोनो गरीब वाला वीडियो बनाबी तऽ जरूर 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 बनेबै फवाद अली जी केना छियै चलू हम ओतहिसँ आब सबके कमेंट पढ़ै छी चलो अगाडि बढै छी। कतऽ गेलियै? फन टू हेल जी, प्लीज सबगोटा फन टू हेल चैनल के एकदम सपोर्ट करू। ओ नीचा सब चलि गेलै, एहि मोबाइल में नहि देखाइ है, बुझलियै? एकटा मोबाइल स्विच ऑफ भऽ गेलै कमेंट पढ़िते पढ़िते। ईशा झा जी, कलकतिया वाली का रोल बहुत मस्त है। धन्यवाद Isha ji. Amrit Pandit ji, big fan from Inarwa Sunsari. धन्यवाद। बहुत इंतजार किया है। चलू बहुत बहुत धन्यवाद, एते देर हमरा सबके अहाँ सब साथ देलिए, बहुत बहुत धन्यवाद। मैंने कहा है फवाद अली जी, आपको बहुत बहुत सारा thank you, धन्यवाद कहा है। हम लोग जनकपुर में रहते हैं चंदन जी। अ, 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 अ। चलू, हमरा बुझाइ हम सबके कमेंट पढ़ि लेने छियै, हमरा जेना बुझाइ है एक बार तैयो हम री देखै छी। सुमित भाई जी हेलो, कोमल ठाकुर जी हेलो, नमस्ते, thank you so much for this lovely comment. Komal Thakur ji बहुत बहुत धन्यवाद अहाँके। खुशी खान जी, हम दोहराइयो के पढ़ि सकै छी। ज्ञान अभियान जी हेलो, नमस्ते। चलू हम फेरसँ रिपीट कऽ रहल छी अहाँ सबके। राजन मंडल जी, आनंदी जी, आनंदी कुमार दास जी हेलो, नमस्ते, thank you so much. Madhuri Das ji, sport taking ji, जी गाम घर चैनल में नहीं अभी आ वीडियो, अब ए बी I music में, इशिका एंटरटेनमेंट, लडुआ कॉमेडी चैनल सब में अभी मैथिली कॉमेडी। केशव किशोर जी बहुत बहुत धन्यवाद। मुकेश झा जी हेलो। अच्छा चलू तो Gulshan ji hello, Mahesh Kumar ji, M D Ali blog ji, Saurabh Joshi funny video, ई फेक भी अथी है बुझाए हैं। संत दास जी, Imran ji, lots of love from KTM, crazy fact ji hello, PUBG ninja ji हम जनकपुर से छी, welcome to our live. Vaidyanath ji बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद भाई जी, बहुत बहुत धन्यवाद। हमरो तरफ से धन्यवाद अपने के। एमडी नजामुद्दीन जी नमस्ते। चलो हमरा बुझाइ आब हमरा सबके जाय पड़त, कैलाकि बहुत देर भऽ गेलै और खाना ताना खाओ के है, बहुत राइतो भऽ गेलै। अपने सबसँ आग्रह करब जे जतेक भी चैनल हमर सबके देखै लए कहलहुँ हेँ ओहि सब चैनल सबमे देखैत रहब। आब कंटिन्यू वीडियो सब अपलोड होइ छै आ कंटिन्यू वीडियो सब अपने सब लगमे पहुँचायब। टाइम पास अहाँ सबके ओहिना हेतै जेना पहिले होइ छलै। आ बेसी ठमन मतलब कि बौआ नहि, किएक तऽ नहि भेटैत रहल वीडियो सब तऽ लोक घूमऽ लागल, ताहि दुआरे घूमब नहि। मतलब कि जे एक बेर चैनलके नाम फेरसँ सुनू, ए वी I music, Ishika entertainment, Ladua comedy, Maithili comedy, Anmol Maithili entertainment, Rohit Pramod Yadav recording लगाइत हमरा सबके एतेक 5-6 चैनल छै जे चैनल सबमे अहाँके रेगुलर वीडियो सब अबै छै। तऽ अपने सब प्लीज एकरा सब्सक्राइब करब आ सब दिन वीडियो सब देखब। तऽ अखन जे छै सिका एंटरटेनमेंटमे लाइव आयल छी आ एहि वलामे अखन वीडियो अपलोड भेलैए मधुश्रावणी विशेष कहि कऽ मधुश्रावणीके, तऽ अपने सब ई वीडियो देखबे टा करब। तहिना लडुआ कॉमेडीमे बोल बम वला अखन साउन जखने चढ़ै छै तऽ हरेक जे आदमी जतऽ छथिन भक्त सब से नजदीकमे हो या दूरस्थ हो जाकऽ अपन बाबाके जल चढ़बै छथिन तऽ बोलबम जाइ छथिन। ओहि बोलबम सान्दर्भिक वीडियो छै, अपने सब जाकऽ देखब। एते कहैत आब जे छै जायके समय भऽ गेलै, ताहि दुआरे अहाँ सबसँ दूर जायके मन होइया। एकदम दूर जायके नहि, वीडियो में जरूर भेटब। और बहुत रास मधुश्रावणी के, बिसहर बाबा के, तेना कथी कहिए बोलबम के बहुत रास गीत, बहुत रास वीडियो सब अपलोड होबे करते। अहाँ सब चैनल के सब्सक्राइब कर देब। और गुड नाइट संपूर्ण गोटे के। एंजल लक्ष्मी प्रीति जी, जी, हाय। राजकांत जी, सौरभ जी बाय, संतोष जी बाय। चलो गुड नाइट सब गोरा हंसब, अपनो हंसब, सबके हंसाय, वीडियो देखब, जेना पहिले सबके देखै भेजब छलहुँ तहिना देखैत रहब एकदम एकदम। और ताहिके बाद अपन प्रेम आशीर्वाद सब गोटा दैत रहब अपन। Thank you, bye. Thank you crazy जी, बहुत बहुत धन्यवाद। चलू तऽ गुड नाइट, नमस्ते, नमस्कार, प्रणाम, love you all, bye. Bye. फेर से कनी दिन बाद हम सब लाइव एबै, तब तक वीडियो देखैत रहब एकदम आराम से। चैनल के सब्सक्राइब जरूर करब। हैप्पी सावन, बोल बम, बोल बम, बोले बम, बोल बम, नाग वाला, बोल बम, हाँ? नाग वाला, नाग वाला। बोल बम, जटा वाला, बोल बम, अरे त्रिशूल वाला, बोल बम, डमरू वाला, बोल बम, बाघ वाला, बोल बम, बसहा वाला, बोल बम, की बजै छी, बोल बम, कतऽ जाइ छी, बोल बम, नहि सुनै छी, बोल बम, जोर से बाजू, बोल बम, बोल बम, बोल बम। चलू, bye, bye, good night सब गुड गोटा के। नाइट।